छै, कुछो नहि छै। छौड़ा कहबै आइ हटिया छियै, कर्पूरी चौक ले अयतै सब्जी आर। रे रजुआ, रे रजुआ, रजुआ रे। की भेला बाबू हौ? अरे सब्जी आर कोनो नहि छौ। तरकारी सब सठि गेलै? सब सठि गेलो। आइ कर्पूरी चौक पर हटिया छियै, बोली सवेरे बौआ ले अइहे। की सब लए लेबऽ तरकारी में? तरकारी में जे जे छै ने, कनिया से पूछि लिहन। अच्छा। ले लिहन। हमरा ले जे छै कनि कचरी चॉप यार जे छै से ले लिहन, हमरा मोन केना दिन करै छौ। ठीक छै, पैसा बचतै ने तऽ हम लऽ लेबै। नहि नहि, पैसा बचतै कि पहिले ले लिहन। तरकारी ओहिमे से काटि लेबै। हाँ हाँ हाँ, तरकारी तनि कम ले लिहन, लेकिन चटकदार कुछ खाइ ले लिहन हमरा। ठीक छै। जो जल्दी जो। जाइ छियै, आँय? तो हाँ। छोरा अखनी तक अइले ने, हमरा चटपटा खाइके मन करै छै। बाबू अइले? हाँ अलियै, तरकारी आर लऽ लेलियै हन। तरकारी आर ले ले? हाँ लऽ लेलियै, चलतै 8 दिन तक। अच्छा, हमे कहलियै से भूलबो कैली। ओ पैसा तऽ सब तरकारिये में सठि गेलै, पाइ नहि बचलै, हम नहि लेलियै, सब सठि गेलै तरकारिये में। ऐसन कोन सब्जी सब लेलही जे सठि गेलो ने? कोबी लऽ लेलियै आ बैगन लऽ लेलियै 2.5 किलो। अच्छा। आ प्याज सेहो लऽ लेलियै हन। देखियौ, प्याजो तऽ बड़ महग देने हेतै रे। तू की देखबो, तरकारी छै ने एहिमे। तनि देखियौ ने ओ तरकारी छै। अरे युग जमाना खराब छै, की सब लेलही तनि देख लियै ने, लाही ने। ई तऽ कोबी भेलो, बैगन भेलो, आ ने की दाबै छी? नहि छै कुछो हो। ओने आलू आर छै। ई की छियै रे, ई उजरा? कनिया कनि कहने रहे कि जे 2 रसगुल्ला ले ले, हम 1 पौआ लऽ लेलियै। अरे तऽ हमरा लग 5 रुपैआ तोरा नहि भेलो। पाइ सठि गेलै लैते लैते। की भेलो बाबा हौ? आरो हमे कहलिए तनी फुलौरी कचरी आनल से नहि लेलकै, देखी कनिया ले रसगुल्ला लेने अइले। कनिया ले रसगुल्ला लेने ले। आब बता बता लाबऽ ने ओकरा दऽ देबै। अपना मन के बता, मुँह तरसै छै खाय के लिए, आ तू मुरही कचरी कऽ लाबै ले तोरा बढ़िया। बौआ की कहियौ, पैसा पैसा ने हमरा तरकारिये लैत ले सब सठि गेलै। देखी तू तऽ मौगी चटना छौ, बता बता बूढ़ सूढ़ भए गेलै बाबू। ए बाबू के हम काल्हि आनि देबै ने। मन करै छै खाय के, कुछ कुछ लेलहो, आ तू मौगी जे छै रसगुल्ला कीन के लेलहो। आँय, 5 रुपैआ के चीज नहि लेलकै, 100 रुपैआ के रसगुल्ला कनिया लेलकै। हो भगवान, कनिया से तोरा बाप जे छै, बाप बूढ़ सूढ़ भए गेलै खाय ले, आब कनिया से तू कनिया के लिए रसगुल्ला ले रौ। एते डेराइ किया छी कनिया से रौ? तोरा ले हम काल्हि आनि देबै ने। नहि, हम छै एते छै से पोसि पालि के जवान केलियो, पढ़ेलियो लिखेलियो, 5 रुपैआ के नहि जुटलो जे लेने जाइए बाबू ले। पाइ सब तरकारिये में सठि गेलै। 100 रुपैआ नहि, 100 रुपैआ लै ले भेलो, आ 5 रुपैआ के लथी नहि दूर रहू। कनिया के बात रखलकै, कनिया के बात लिखलो। तू ही आनि के दऽ दिहन ने। हम तऽ देबे करबै, हम तऽ बुढ़वा के बहुते सेवा करै देखबो ने केना देबही से। तू तऽ मौगी के सेवा करै छौ, जाके प्यार एना तेल लगैयो प्यार में जाके मौगी के। काल्हि देखली नहि धोती, बाबू के सेवा कर, माय बाप के सेवा करल जाइ छै। साड़ी आर यहाँ मौगी के जाके तेल लगेबो, जाके साड़ी खिंचबो, की करबो? काल्हि साड़ी बताहो तनी। पाइ लाइन देबो ने बाबू, कहिया ने आराम से बताहो ते। अरे एहन ई ले बोली आ धिया पुता के दिहन जो नहीं देख छै जो लड़ाई करता हमरा से मारता हो, मौगी खातिर हमरो न छोड़ता, मौगी खातिर हमरो न छोड़ सके छै। कनिया के नहीं देख, धिया पुता के दिहन। हमरा तो मार खेबा बुढ़वा हो, हम नहीं खेबा हम। जो जो जो।